सफा करबै जाओ, घर सफा करबै जाओ, मुंह सफा करबै जाओ, दांत सफा करबै जाओ, गाड़ी सफा करबै जाओ, कार सफा करबै जाओ, घर सफा करबै जाओ, कराबै जाओ छियै ये। अच्छा गाड़ी छै, एहिठिना कमाइ भए सकैया। हाँ सफा करबै जाओ गाड़ी, मुंह, दांत, घर। हौ कनी गाड़ी सफा करबे के छै हो। जी। त के के त कलम के रह जाओ अपने के गाड़ी का। हां ई अगर छीट का कपड़ा मार देबे। हां चम चम जना लगते शोरूम से निकालना छी। मारत एकदम देखै छियो, सफा कर के देखबो त। ई अपने गाड़ी छी? हां। तुम्हारी हाथी सन गाड़ी आ ई चिपकिली सन मनुष्य केना के चलबै छी गाड़ी? पर जे हम मन से ने बाजा, हमर भाई चलबै छै। अच्छा ठीक छै। बेला नीक से करत कनी भेला हो। देख लियौ। कते लाइट दै छै से पहिने देख लियौ, जेना लगै छै अखनी निकाल लगे भरखर। देख लियौ। इहो सीट सफा कर ना। ओमे दवाई कहाँ धर कंजूसवा हो? देलियै की? चलू एतो सफा करू त। हां लिया उ कपड़ा लग मारू भेले भेले दवाई नहीं छीटू। रोना दवा दवा नहीं छीटबे तब चमकते वहिना लाइट देता। ए, पहिले एक ठाम पोछू ना। ठीक छै, रहू रहू। देख लियौ केहन लाइट मारे छै। दूध क्रीम, दूध आ क्रीम। एतो सफा कर, दूध क्रीम बड़ा दूध क्रीम वाला भेल। देख लियौ मैडम, पछाड़ी में देखियौ, पछाड़ी में हां एठे सफा कते लाइट। हां एठे सफा कर। टायर नहीं सफा कैल जाय छै। त टायर रहै छै त ई करन हो। केहन मनुष्य लोग छै। देख लियौ। एता कराय त एता। देख लियौ। ए हर बार नहीं करब ओते अस्थिर से करब के। ए एता सफा करे त एता। दवाई देख छीट, दवाई छीट। देख लियौ चम चम लाइट मारे छै। अहिना सफा कर, अहिना। देख लियौ। एक दाबा, एक दाबा, एक दाबा, एक दाबा नीक से। हां। अइयो सफा कर। देख लियौ कते लाइट मारे छै। देख लियौ दवा के कमाले कुछ और छै। हां हां ई अहिना सफा कर, ई सब सफा कर। देख लियौ। ये तो दहना हो। दवाई कहाँ दल नीक से एठ में दह त गंदा लगले छै, दहना हो। आरो एर में गंदा लगले छै, कोन सफा करे छै। देख लियौ कते टम टम लाइट वाले चम चम। आब त लेबै। हां। बाप रे एते टाका गाड़ी, 6 फीट लंबा, 6 फीट चौड़ा। एठना गंदा छै, एठना दहो। आइ दवाई छिड़न, दवाई दवाई मुन्नो गिरा। देख लियौ। अच्छा हो, अच्छा कर। हां देख लियौ की छै कोनो कसर नहीं। अब तो सफा भए गेलै गाड़ी, बहुत सुंदर लागे छै देखे में हो। सुंदर है ने? अगर अहाँ के देह पका छीट दी आ दुई बेर कपड़ा लगा रगड़ दी त अहाँ लाजा लगा लगबे। अच्छा ठीक छै, त आइ त गाड़ी सफा कर लेलियै, काल्हि खुमा अपन देह के सफा करबै। काल्हि अइह की? जी हेतै। एते जा। त ई लेल जाओ ना। ना ई अखनी ने लेबै, काल्हि लेबै। आब त अखनी सफा गाड़ी भइए गेलै, काल्हि अपना देह के सफा करबै तब गाड़ी लेबै। आ एते स्प्रे जे में खर्चा भेलै, एते सफा भेलै से फोकट में गेलै? तो तू टेस्ट कर ना सफा करबा के। तो लेबै तब ने तेरा टेस्ट के लिए। आ टेस्ट के लिए काल्हि लइए लो, किन लो। आ एना करबै तब हेतै? पूरे गाड़ी सफा करवा लेलियै एको रति एना करबै तऽ बिक जेबै ने हम। तू बिकबा नहीं, गाड़ी जाय सफा कए देलह ना, आ काल्हि खुमा तोरा हम किनिए लेबो। ए, बड़ा मुँह छिटकिली जकाँ लगैया। हौ पागल तू भए गेलह की? हमर भेलौ? पागल छै? उल्टले सफा करा लेलियै, उल्टले कहै छियै पागल। कमती में बोहनी करू ना। हाँ बोहनी करू, कतऽ से बोहनी करू? सफा कए देलह ना आइ तऽ काल्हि फोकट जाबो। में एते दवाई आबै छै? आ तो गाड़ी सफेद भए गेल तऽ दबाई लए के हमरा कोन फायदा छै? ओ जे अरे। मन लागै छै सएह बजै छौ। कोन कहाँ दुनिया के लोग छै यार, ई फोकट में आबै छै? हाँ फोकट में नहीं आबै छै। आइ सफा कए देलह, आइ देख टेस्ट कए ले ने, आ के लए लेबै। आइ सफा कए देलह, मुँह केहन लगै छै? आइ अपन मुँह देख तऽ बदर खसला मुँह केला छै। बोलेबै हम अखन भाई के। की कोना कहलक भाईजी तो के? भा तोर कलेक्टर छै तोहर भा। अरे की नै छै, अखन तोरा उठा पुटा के ओकरा खेत में घोलटा देतौ। उनटले सफा कर के उठा पुटा के घोलटा दै छै यार। तो चेक के लिए ना हो, आइ सफा के के काल्हि लए लेबो, तऽ एते ओकताइ छै तू किया हो? तऽ चेक के लिए तऽ चेक दिए ना काटि के, तब ने पैसा हेतै। चेक हाँ। बड़ी बुझै छै एते कमे के तोय ए हाथ नहि लगाओ कहि देलू। बड़ बुझै छै जा। अहाँ ककरो बहरिया छै तऽ हमरो बहरिया छै की? त बहरिया तोरा नहि छ के न कहै छै तोरा बहरिया छै? तोरा सनक हमरा दुल्हा नहि छ ह छुछुंदरा कहीं का। हमर बहरिया गाल पका हाथ देबे ने केलकै, अहाँ के हाथ दै छै गाल पकड़िए? तू करबे कर तेहन गाल पर हाथ नहि देबह। हे हमरो जे तामस उठतै ने अखनी। देखै छै हमर तामस। तामस वाली ठकिनिया कहीं का। हे मुहिया के नोछैये न ठकिनिया कहलो त बज खसुआ कहीं का ठकिनिया के ना कहै छै। फेर मुंह खाली करै छै। जा जा हमर घर से निकल जा, नहीं लेबै हम एहन दवाई। जा जा। गाड़ी त आब सफेद आ तू तोर दवाई लाके हमरा कोन फायदा छै हो? त कनियो पैसा ला न। कनी पैसा काल्हि दए देबो जा। काल्हि दए देबो। आ नहि तऽ हमर दवाई में के दए दियौ। हां सब गाड़ी के पूछ के दवाई ला लो। लुरि चल तोरा। एक राति मुंह में मेच नहि पड़ै छै बजे। हे हे एना तऽ भोर के हमरा घर दिसन खिखीर खेकियाइ छै। जा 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 हमर घर से निकला। खिखियाइ छै खिखीर। हमर घर से निकला अपना सीमा पर कुतो रह जाती की पागल की। हां तऽ पागल छी जा हमर घर से निकल जा जा जा, भाग भाग भाग। फोन करबे अखनी दरोगा का। बोलो दरोगा की कर दरोगा काने पकड़ नोचिए लेबो। दरोगा के फोन करै छै तू सामान बेचे ला तऽ सामान बेचबो चुप जा दरोगा के फोन मुंह करै छै। फट कहीं का कोन कहाँ गाम के आदमी छे। हे मुहे अखन बना देबो एके झापड़। नारी पर हाथ नहीं उठेना चाहिए ते। हमरा आर के हिंदुस्तान में नारी पर हाथ नहीं उठबै छै, नहीं तो दांत तोड़ के हाथ में काम दे दे। हे मुहे बना दे बजर खसुआ नारी पर हाथ नहीं उठा, हम पुरुष पर हाथ तुरंत उठाइए लेबै अखन। जर खसुआ कहे बेर में गाड़ी साफ कह दिया, पैसा बेर में भीख मांगा। आब तू आब हमरा घर काल्हि पैसा ले लइह देबो तोरा पैसा बजरा खसा देबो तोरा पैसा हम देबो। ए गेला जा भाग हमरा लग से। फौतिया कहाँ गो दवाई बेचे आबै छै किच किच करै थाहे लाग छै, लेकिन गाड़ी तऽ सफा करिए लेलिए। जेना लगत रह बापे के दवाई रह छीट ले खूब का सफा कर ले। एहन एहन ग्राहक भाई दवाइये बेचना छोड़ देबे हम।